नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम अहाँके छोट भाइ गौरव सब दिनके प्रणाम कऽ रहल छी आओर बतबैत बहुत खुशी भऽ रहल अछि जे 21 दिसम्बर पटना विद्यापति भवनमे बहुत सुन्दर आयोजन भऽ रहल अछि, वैदेही सम्मान समारोह, जाहिमे अनुपम दीदी हमरा हकार देलथि यऽ। तऽ अहाँ समस्त श्रोताके हम बता रहल छी जे 21 दिसम्बरके हमहूँ आबि रहल छी, सङ्गे बहुत रास मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम रहत आओर बहुत नीक नीक व्यक्ति सब आबि रहल छथि, बहुत उत्कृष्ट आदमी सब आबि रहल छथि। तऽ अहूँ सब आदमी पटना विद्यापति भवन आबी आओर ई अनुपम दीदीके जे वैदेही सम्मान कार्यक्रम राखल गेल छै ओकर लाभ उठाबी, मनोरञ्जन उठाबी। सङ्गे एक बेर फेरसँ बहुत बहुत धन्यवाद अनुपम दीदीके जे हमरो आमन्त्रित केलथि एहिबेर। आओर बहुत रास मैथिलीके कलाकार, मैथिलीके जते भी नीकसँ नीक क्रिएटर सब छथि, बहुत लोक पहुँचतै। अहूँ सब आदमी जरूर पहुँची। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।